प्रणाम अहाँ सब गोटाके, केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दनदना रहल हैब। तऽ भोरके शुरुआत भऽ रहल अछि दुर्गा बेटीके साथ खेलैत खेलैत। दुर्गा बेटीके आइ तेसर मंथके टीका पड़तनि, तऽ माता रामके हुनका कहलियै कि दुर्गा बेटीके अच्छासँ नहा सुना दियौ, एकदम तैयार कऽ दियौ, जायब सदर अस्पताल टीका दिलवाबऽके लेल। नहा सुना लेलियै? ए जादू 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 जादू। दुर्गा दीदी नहा लेलहुँ, नहा लेलहुँ, गंगन कऽ लेलियै? मम्मी नहा देलखिन दुलवा दीदी के। हाँ दुलवा दीदी, दुलवा दीदी, ए दुलवा दीदी। दुर्गा बेटीके नहाय सुनायमे बड्ड नीक लागै छै, हुनका नहायमे एकदम बड़ मजा आबै छै। ओकर बाद हुनकर माता राम मस्त ओकरा तैयार कऽ देलखिन हँ, एकदम सुन्दरसँ, एकदम टोपी तोपी हैट वैट सब चीज पहिना देने छलखिन। हॉस्पिटल जेतै, धूप लगतै, तऽ धूप डायरेक्ट फेस पे नहि लागे, एहिके लेल मस्त कैप वैप पहिना देने छलखिन कि धूप उप नहि लागे। मस्त हमर दुर्गा बेटी एकदम तैयार भऽ चुकल अछि, सुन्दर लागि रहल छै देखऽमे। हुनकर माता राम एखनो तक व्यस्त छथिन हुनका तैयार करऽमे, आओर साथमे हम हुनका तैयार होय समय खेला रहल छलियनि हुनका झुनझुनासँ। हुनको नीक लागि रहल छलै, एकदम खुश भऽ रहल छलखिन कि की बाजि रहल छी। हम आओर नमन निकलि रहल छी हॉस्पिटलके लेल। नमनो छलै तऽ नमनके कहलियै कि नमन चल दिलवा दै छियै टीका। तऽ नमन आओर हम दुनू साथमे जा रहल छी हॉस्पिटल बौआके टीका दिलवाबैके लेल। ओना क्षमाके लऽ जेबाक चाही टीका दिलवाबैके लेल बौआके, लेकिन क्षमा कनि आबि रहल छलै, मम्मी पापा आबि रहल छलखिन बैरगनियासँ, तऽ कनि ओहिमे बिजी छलै। तऽ हम आओर नमन आ बौआ साथमे निकलि चुकल छी हॉस्पिटल। हॉस्पिटल पहुँचऽवला छी। वएह छै कि थर्ड डोजके टीका छै, लेकिन टीका पड़लाके बाद बौआ कनि भऽ जाइ छै तबियत तबियत खराब भऽ जाइ छै, बौआके दिक्कत होबऽ लागै छै। तऽ नमन बाबू एते मस्त दुर्गा बेटीके कन्धापर लऽ कऽ, गोदीमे लऽ कऽ जा रहल छथिन टीकाकरण रूममे, जतऽ पर टीका पड़ै छै। हम पहिल बेर आयल छी बौआके टीका दिलवाबै, एहिसँ पहिले मम्मी सब दिलवाबै छलखिन। तऽ बौआके एतऽ टीका पड़ि रहल। फर्स्ट इंजेक्शनमे तऽ बौआके किछु नहि भेलै, हँसैत हँसैत लऽ लेलकै, लेकिन सेकंड इंजेक्शनमे कानऽ लगलै कनि, कियाकि ऑब्वियस बात छै जखन सुइ पड़ै छै जखन हमरो खेनाइ आबि जाइए, तऽ ओ तऽ छोट बच्चा छै। लेकिन हँ, हँसैत खेलैत बौआके फेरो लेलहुँ हँ, 2 मिनटके बाद फेरो शान्त भऽ गेलै। ओकर बाद मस्त सदर अस्पतालसँ निकललहुँ हँ, घर एलहुँ हँ। घर अयलाके बाद फेरो मार्केट निकललहुँ हँ, ओतऽ पर आशुतोष भाई सब मिल गेलखिन, सुमन भाई छथिन साथमे, एकदम चमकैत एकदम, की कहू इनका बारेमे, ई आउट ऑफ the box जाके बन्दा छै। साथमे आशुतोष भाई छलखिन। इनकर दुनूके जीमेलके कनि दिक्कत छलै, जीमेल नहि ओपन भऽ रहल छलै, कंपनीवला मेल। तऽ फोन केने छलखिन कहाँ अपूर्व, तऽ हम कहलियै चलिए आते हैं, ठीक है मिलते हैं। तऽ मिललहुँ हिनकर सबके जीमेलके ओ कंपनीवला मेल ओपन कऽ देली। ओकर बाद पहुँचलहुँ स्पर्श चाइल्ड केयर पहुँचलहुँ, एतऽ पर किछु आशुतोष भाइके काम छलै। आओर ई दुनूके देखियौ, ई दुनू तोता मैना छै, ठीक छै, ई दुनू ट्विन छै, भाय बहिन छै, लेकिन एतेक नटखट कि बता नहि सकै छी। ओना बचपन छै तऽ नटखट हेबे करतै। ई हुनकर फादर छथिन आओर ओतऽ पर हुनकर माता राम बैसल छथिन, दुनू टीचर छथिन, आओर बेचारा दुनू एकरा सम्भालऽमे एकदम परेशान भऽ गेल छलखिन। ई अछि अहाँके स्पर्श चिल्ड्रन हॉस्पिटल अछि। एतऽ पर हमर फ्रेंड आलोको काज करैए, तऽ कोनो दिक्कत हैत तऽ मधुबनीमे ई अहाँके वाटसन स्कूलसँ कनि आगे जाके अछि, पंचमुखी चौकके आसपास। ओकर बाद देखियौ ई मधुबनीके नजारा छै, डोमिनोज, बाजार इंडिया, तनिष्क, मतलब ऑलमोस्ट जतेक ब्रांड छै ने अभीके डेटमे लगभग सबके शोरूम एतऽ खुलि रहल छै, सबके फ्रेंचाइजी लऽ कऽ एतऽ पर खोलि रहल छथिन। तऽ बहुत नीक मधुबनी मतलब धीरे धीरे डेवलपिंगसँ डेवलप्ड की ओर एकदम प्रवेश कऽ रहल छै, तऽ बड्ड नीक लागल ई चीज। हमरा लागि रहल छै हाल फिलहाल बहुत सारा शोरूम खुललै मधुबनीमे, जेनाकि मुफ्तीके, पीटर इंग्लैंडके बहुत सारा शोरूम खुललै। ओकर बाद मार्केटमे छलहुँ हँ तखने देखलहुँ हँ कि ई बच्चा सब वला मच्छरदानी बिका रहल छलै, तऽ अपन दुर्गा बेटीके लेल लेबऽके छलै, कियाकि ओकर पुरान मच्छरदानी छोट भऽ गेल छै। तऽ ई अहाँके मच्छरदानी लेलहुँ ओतऽसँ। ओकर बाद मस्त पहुँचलहुँ हँ मछली मार्केट। सुमनो भाइके अपन घरके लेल मछली लेबऽके छलै, हमरो अपन घरके लेल, तऽ दुनू आदमी 1 1 केजी मछली लेलहुँ हँ मछट्टा चौक गदियानी परसँ। ओकर बाद जखन घर एलहुँ हँ तऽ माता राम सब आबि गेल छलखिन, लेकिन माता राम सब थाकल छलखिन तऽ अपनेसँ लागि गेलहुँ मछली बनाबऽमे। देखियौ मछली हमर मस्त तेलमे फ्राइ भऽ रहल छै, अरे मस्त तेलमे फ्राइ करके खाना है रे बाबा। तऽ मछली बनाबैमे एकदम बिजी छी। ई हम शायद सेकेंड टाइम मछली बना रहल छलहुँ, जेकि हमरा फील हो रहल छलै कि केहन बनत केहन नहि बनत, लेकिन हँ बहुत टेस्टी मछली बनत। तऽ देख रहल छी एकदम फ्राइ केलहुँ, एकदम फुल फ्राइ केलहुँ ओकरा एकदम टाइट टाइट। आ क्षमा जानि बुझिके वीडियोमे आबिकऽ ओ लारि देलकै कि हँ हम बना रहल छलहुँ मछली, ई बाजऽके छौ तोरा वीडियोमे कि ठीक छै भाई, हम तोरे नाम लगेबो। तकर बाद देखियौ हम मस्त मछली उछली तैयार भऽ, आओर साथमे गृहमंत्री इम्हर रोटी वोटी अपन पका रहल छलखिन। हँ, मछली इम्हर लगभग बनिकऽ रेडी भऽ गेल छलै। ओकर बाद मस्त खेलहुँ हँ, बहुत टेस्टी मछली बनल छलै, बहुत गजब, मतलब पप्पा ही सब आदमी तारीफ केलखिन। तऽ खाना पीना खेलाके बाद मस्त अपन पवन दूधके लऽ कऽ निकललहुँ अपना साथमे, किएकि एकरा रिफिल करऽके छलै। ओना डेली रातिमे एकरा रिफिल करऽके रहै छै, तऽ हम अमूमन सवेरे कऽ दै छियै, लेकिन आइ कनि लेट भऽ गेल छलै। तऽ लऽ कऽ निकललहुँ अपन पवन दूधके, ओहिमे मस्त पाइप वाइप लगा कऽ ओकरा रिफिल कऽ रहल छी, किएकि भाइ पानि नहि रहतै तऽ ठण्डा हवा नहि देतै, आ ठण्डा हवा नहि देतै तऽ बस ओ पंखा चलाके की फायदा छै? कोइ फायदा नहि छै कूलरके। तखन तऽ दिन बहुत नीक बीतल। वएह छै, दुर्गा बेटीके कनि तबियत खराब छै।